अहाँ के हाथ के बात कुछ और है। मतलब भाभी के हाथ में बड़ स्वाद है। ए ये अहाँ बनबी तो मन तो करते और ही खा जैते। हाँ भैया ठुआ पठैने रहल, वही बात ला तो हम बजैली। हाँ हाँ ले पर लेकिन अहाँ कते सुनैत रहै छी, हम देखै छी बातचीत कथी कथी होइत रहै। खाना बनलै? ना। तो जाय बनाए ऑफिस जाके लेट भऽ रहल है। जाओ जाओ बना लो, जाओ। बात पीत रहै छी अहाँ। जो ना फुलझड़ी घर ऐसी बात है, तू ताले खाना बना दही ना, लेट होती ना ऑफिस के बउआ के। भौजाई है तो बुझली कि भौजाई है, जौन जगह घर वाला है विदेश त अपन घर वाला के साथ लागल रहो ना, हम कुछो बजै छियै। तुरंत रहू ना भाभी। छोड़ दे ना। तू की बुझबेगी हमरा घर के बारे? हाँ बेटा फोन केने में उठा देलियै लू ना। ला। हाँ हाँ बौआ, हाँ खूब खुश जा। हाँ भात खाला नहीं खाला करला? हाँ अच्छा ठीक है। कनिया बड़ चिकन हम। हाँ हम वो बड़ चिकन छी। ए पाइ पठेल हो, पाइ पठल हो, ला कनिया से बतिया। हाँ 2 लाख रुपया पठेलिए, ठीके है, पठा देबी कदीमा के लऽ अतै। सब चीज बड़ बढ़िया है। अहाँ केना छी? हाँ ठीके छी। तऽ हमहूँ तऽ जिए रहल छी ने, अहाँ जी रहल छी, हम ये कथी कहलियै। आ आबऽके समय नहि भेलै? ए 2 महीना के बाद अबै। हाँ से तऽ बड़ बढ़िया है माय, अहाँके बेटाके तऽ 6 महीना साल भरमे अबैया जाइया। नहीं से तऽ ठीक है। हाँ बुझै छी घर बनेने छी, कर्जा बढ़ जाइ सधाबऽ ओकर काम नीमन है। अइया के टेंशन अहाँ नहीं लू, माय बड़ बढ़िया है। आइ काल्हि माय के मन खराब नहीं हुई है। हाँ होते। भौजी। हाँ बौआ। हाँ नहीं आनी। चलि एलियै। हाँ हाँ चलि एलियै। काहे बोलै छी? चलू भाभी, जे कहली से आनि देलियै अहाँ। आ बनतै तऽ फुलझड़िये ने। ये भाभी फुलझड़ी के हाथ से हम खाइते रहै छियै, अहाँ के हाथ के बात कुछ और है। मतलब भाभी के हाथ में बड़ स्वाद है। ए ये अहाँ बनबी तो मन तो करते और ही खा जैते। इहो कदीमो जे है न, सब दिन धिये पुता रहि गेलै। आब बियाह शादी भेलै तऽ कनिका सियान बनू ना। ए तऽ भौजाई देवर के छूटि जेतै। नहीं नहीं नहीं, से केना छूटि जेतै? तऽ बनाउ ना। आ ठीक है। अहाँ के लागै छै मुँह लटकेले, हरदम एकर मुँह रहै छै लटकल। बाहरो निमन से। कथी लेलियै बौआ? के भाभी कहले छली माछ लाबेला, आ भाभी कहती हम न। हाँ भने आनि देलहुँ। हो दिल। ला। माय कतऽ चलि गेलै? सब बकरी वाली सुन हमरे मिरचाई में धऽ दिअ। एना कहूँ भेलैया? सब बकरी रहलो खेत में चलि गेल। आ सुन ना कनिया। हाँ एगो बात बतियाए के छल। हमरो बतियाए के हना। हाँ तऽ कह ना। कदीमा के बजैयौ ना। बौआ रे कदीमा। हाँ एनिया आओ ना कदीमा, एगो बात है। एनिया में एगो बात बतियाए के बौआ। हाँ भाभी। बौआ बैठू कनिका, बैठ। कहलियै। हाँ पहिले अहाँ कहियौ। हे ओ गाँव वाली कहै छलैया 2 कट्ठा खेत उखड़ल है, आ उ भाव घरे से बेचै छै, खेला ओकरा बेटी के बियाह है। हाँ तो भैया का पैसा भेजलक? हाँ भैया ठुआ पठैने रहल, वही बात ला तो हम बजैली। हाँ हाँ ले पर लेकिन अहाँ कते सुनैत रहै छी, हम देखै छी बातचीत कथी कथी होइत रहै। खाना बनलै? ना। तो जाय बनाए ऑफिस जाके लेट भऽ रहल है। जाओ जाओ बना लो, जाओ। बात पीत रहै छी अहाँ। जो ना फुलझड़ी घर ऐसी बात है, तू ताले खाना बना दही ना, लेट होती ना ऑफिस के बउआ के। छोड़ू ना भाभी के बात रहल। खम्हा लेखन रहै छै खड़ा भेल। अब देखियौ न कदीमा, माय तऽ कहै छी खेतदारी, अब घरो के कर्जा तऽ छीते है। वही लगला टेंशन लै छी हम। ए हम कमाइ छी, भैया कमाइ है, सही जते कर्जा ना। तऽ नहि आब कमे कर्जा है सधि जतै ओहीमे सधि जतै ओहो। लेकिन जमीन बार बार नहीं ना भेटत। नहि भेटै छै। ओकरा जरूरी इमरजेंसी तेला बेच रहल। ओहे तऽ बेटीके बियाह है। नहीं तो वो नहीं फिर भेटत। नहि बेचतै। कर्जा तो सब आदमी कर्जा रहबे करै छै। हँ। कर्जा अबै छै जाइ छै अबै छै जाइ छै। भैयो से एक बार बतियाए पड़ती ने। ए भाभी अहो नहीं ये भैया चाहे हम कथी कहब जे छी से अहाँ छियै अहाँ छी ने सर्वे सर्वी। गार्जियन तू छ अपने घर के घर नहीं अपने चाउर के चोरनी सब चीज तो करे छ आप कथी पूछते। हाँ उ भेलै मीठ हम भऽ गेली तीत। दुनू बेटा महतारी ओकरे मानतू बुझा जेना हम एगो फुहरी रहियै तेनाहिते हमरा कथी अबैत रहतू। भाभी अहाँ जे करबी से होतै बुझली कि ना। हम सब कमा के दै छी पैसा आ पैसा के सदुपयोग करियो अहाँ। हाँ से तऽ माय अपना घर पर केकरो नजर नहीं लागे। नहीं लागे। अखन अपन परिवार एकदम ठीक है सब कोई जड़ साँझ में छी। हाँ, आ हाँ। हिल मिल के हमर देवरो बड नीक। बड़ चिकन है। जे कहै छी सेहे करी। तऽ नहि पोस मानै ने नाहेटा से पोसने छी तऽ नहीं बात बुझतै। माने चाह तब ना। एहने में घर के उन्नति प्रगति रे भैया के देबे करी। देबे करी। कदीमो बहुत करी। बड़। भऽ जतै बौआ अहाँ कहै छी तऽ भऽ जतै। अहाँ चिंता करबे न करू अहाँ। ना हम कहला अभिये चला जकरा हमरा सन देवर रहतै आ घर वाला रहतै से चिंता करतै। नहीं चल भाभी अपना सब अबै छी। जा जा। हाँ तऽ जाइ छी एकर। जा। हाँ बिका जेतै फेर ओ जमीन न भेटत फेर। हाँ बना दैया दिया। हाँ हाँ। कन्या आइए माय ओकरा जोरे कतऽ भेज देलियै हमर घरवला के। तोहर घर वाला है तो भौजाई है तब कथी भेलै तऽ। भौजाई है तऽ बुझली कि भौजाई है जौन जकर घर वाला है विदेश अपन घर वाला के साथ लागल रहो ना हम कुछो बजै छियै। तब काम को पड़तै तो दुनू गोरा जतै ने। दुनू एक साथे जतै ना अकेले ना जा सकै है। वो काम अकेले वाला नहीं है ना। हाँ कि आ हम बहुते अच्छी खराब हम नहीं कह सकै छी ना। देखिए अब गार्जियन है तो अभी गार्जियन नहीं बनला ओना नहीं करा घर में झंझट तंझट नहीं करा। हम गार्जियन नहीं छियै हम कुछो नहीं छियै घर के। तोरा तो लक्ष्मी माने छो तब ना घर में रखने हो काम करते हुए बारा बारा नहीं। अच्छा जे चीज लबै से पहले ओकरे हाथ में जाई हमरा हाथ में कथी अबै है। ये तो बढ़िया बात है ना। बढ़िया बात है हमरा पर खराब लगे से कह दै छी। तो ओते नहीं अथी करा ओते नहीं पिता ओकरा जोरे काम करके ते की भऽ गेलै खाली रह तू बदमाशी करे बदमाशी उदमाशी नहीं करा हमरा ला से कह दै छियो। ये हमरा कथी समझै हब नहीं कुछो बजै छी तऽ सब हमरा हेपै हब बुझाइ सब हेप हेप के हमरा दबा देने हब नहीं बजबै तऽ ई हमरा कुछो नहीं होइ देतै की। घरवाला के तऽ विदेश हब पठा देने जाओ एनी टाइम हमर हमरे घरवाला जोरे रहतौ बाजार जतौ तऽ हमरे घरवाला जोरे बैंक जतौ तऽ हमरे घरवाला जोरे बुझाइ मौगी नून पढ़ा के खिया देने हमर घरवाला के कब्जा कर लेने हब झूठो के देवर भौजाई ई फसल हम हमर घरवाला जोरे ई मौगी एकरा बतबै छी हम। भाभी हाँ काम लेकिन बनि गेल ना। बाप रे हे बुझै छी बौआ सस्ते में पटि गेल। बहुते सस्ता उतना कोई जमीन ना है। हाँ आ ओते सुंदर हीरा ना है देखियो। भगवान अभी अपना सब पर कृपा कयने है। गोइरा वाला खेत अपना सबके तो जय जय भऽ गेल। भाभी आ ताले बैठू अब जब फुलझड़ी के खुशखबरी जाओ न भैया के तो सीना चौड़ा भऽ जाती खबर सुन के। हम तो जाइ छी हमहूँ जाइ छी सुनाबऽ भैया। बहुत ही भऽ जा। फुलझड़ी हट जा। गए तोरा का कर ठीक है। हाँ गेल छली ना कतऽ गेल छलियै। हम तोरा खुशखबरी सुनाबे तो हमरा धक्का दै छी तू। खुशखबरी कथी के हमरा खुशखबरी अहाँ सुनाबी कथी के गेल छलै ना भौजाई जी रमरंगिया मनाबऽ चलि एली मना कऽ। हो बाउ गे के ककरो लाज भी न लगै छौ चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ। हम केला मरबै मरू तऽ अहाँ हम केला मरबै। मतारी सन भौजाई पर तू आके उठबै छी गे। ओहि से तऽ कहै छियै मतारी के उम्र के भौजाई के साथ रहै छी फंसल। ए ऊपर भऽ गेलौ कहि दै छियौ नकबासा फाड़ि देबौ कहि दै छी तोरा। अच्छा कते दिक लगैया कते तऽ कथी के हल्ला कर छै रे एनिया तऽ हम कहै छी छोड़ दे के छोड़। दिमाग में जे कीड़ा सब के कीड़ा हो से चुप एबे माय समझाबी तकरा कथी भेल हुआ से। कथी भेलै भाभी बड़ा एकरा दिमाग में जे सब के कीड़ा ढुकल है हम अहाँ जरा घूमै छी फिरै छी ने बाहर आर ई कहै छी अहाँ जरा फसल छी। माय गे। ओ तऽ सही बात है, कोन गलत बात बाजि देलियै हम? है। हर वक्त रहै छी अपन भौजाई के साथ, हमर खाना हाथ के नहीं निमन लगे अहाँके। आ ये भाभी के हम मतारी बुझै छी, कोनो काम कर ना जाय जोरे। देखते छी कि मतारी बुझै छी कि कथी बुझै छी, हम कोनो नहीं जानै छी से। कनिको लाज बीज न उतरा गेल। लाज अरे बीज माय। अहाँके नहीं, अहाँके भौजाई के ना है। क्या फुलझड़ी एहना बात तू बाजै छै? कोई हम गलत नहीं बजै छी दीदी, हम सही कहै छी। नहीं नहीं। तू कथी रखली ओकरा पास में गे? तो ना कॉपी आरोप लगाबी। आरोप कथी के लगै माय? हम हर चीज देखै छी, जे नहीं देखे वाला से चीज देखै छी। हे भगवान, है तोरा कथी ओ कीड़ा गिर गेल दिमाग में? देखी त माय, झटका बेटा नहीं हमें मर्द मानुस घर में त ढौआ पटबे त हम चलि जाइ छी कदीमा जोरे बैंक में, तऽ केना हाट बाजार जाइ छी या नहीं रे जाय के रहल त कदीमा हमरा पहुंचा दे है। नहीं नहीं एतबी टा के कदीमा रह दे घर में, हम बियाह कर के अइली। झूठो के लोर नहीं झाड़ू ना। ओते बकवास नहीं कर, तू आई ने आ हम बने झाड़े काम क करी आ ई इतने टा से पोछ के एते टा के ले मतारी ले। ये हमर मतारी, एकरे एकरे हम कैसे मतारी कहबै? मतारी कहै छी कथी कहै छी हमरा नहीं था। तोरा तो हम छोड़ दे रे कदीमा। ना भाभी। छोड़ दे ना। तू की बुझबै हमरा घर के बारे? हमरा घर के बारे में तू की बुझबै? ये तो बेटा करे थे हमर भाई पाल रहे हमरा, हमर भैया हम छोट रहते से विदेश गेल आ विदेश से कमा कमा के हमरा पढ़ा लिखा के अते अथी काबिल बनेलक। आ तू भाई पर देखता कते लाज छला लगबै छी तू, तोरा तो पिलुआ फरतू बुझलै। My I के बाद हमने बजावे कदीमा कैला ने के। बजत ओने ए बात भाभी बजत। बात न बाजब। पवित्र रिश्ता के तू गलत रिश्ता बनाबै छै, एते पवित्र रिश्ता के गलत रिश्ता कभी नहीं बजाइए। देखिए अभी मरद ऊ है केकरा जोर जाते कहता। नहीं नहीं, सबके घर वाला विदेश रही तो सब औरत खराब पे रही। दिमाग में एकरा कीड़ा है घुसल की? जकरा बुद्धि नहीं, जे पढ़ल लिखल नहीं से ओते बड़का अपराध करी हम सब बुद्धि छियै। ये हमर बेटा दाखिल हवे आ तोरा हम बहिन मानै छियौ। ना ना एकरो बेटा है ना आगे तो तोरा तोर बेटा केला तोर जोर रहै छौ। जाओ नहीं अथी कर दे, ओना नहीं करू, हे नीमन से शांति बना कर रखू। की करबे ई नहीं जाते त के दोसरा मर्दबा जोरे जाते कहता। नहीं दोसरा अड़ोस पड़ोस जोरे हम जाइए, यही देख रहा लोग निमन कहते, कदीमा के लोग निमन कहते। पागल कहीं के बुद्धि ना बेची नहीं कल को। कते सुंदर घर के एना नहीं करा गोर लगै छी। ना लोग सब सुनते त कथि कहते? की कहते? कथि कहते लोग सब? दीदी माफ कर दो के लागी हम कुछ देर के लिए हम बहे के गेल छलिया, कुछ देर के लिए गलत सोच लेले छलिया, हमरा माफ कर दो दीदी। माफ कर दियो, कोई करबा धिया पुता हो। My धिया पुता से गलती होई हाँ, my, हाँ, हाँ। हमरा माफ कर दो। हाँ जा भनसा करबो दगो खा ले सबके। माफ कर दो दीदी। जा जा अब हमरा माफ कर दो, हमरा से गलती भ गेलै। भ आई के गेलै। बाद एहन गलती न करिए। आ हमरा साथे नहीं टाइम बिताबै छै, ओहि से हम पीत में बोल देलियै। काम करे है ना जेन से सोचबै गे त्याग तपस्या तू समय के बात कर छै, हमर घर वाला एते दिन से बाहर है, बाहर है। सब कोई मिल के छी तब ना एते धन रजली है। हैं तोरे खेत किना गेल छलुआ ने? ओहे खुशखबरी सुनबा जाय छले एकरा कदीमा। कते खुशी खुशी से गेल एकरा सुनाबे, हमरा सुन धकेल देलक हमरा। देखी त जा जब भेली से भेली, अब जा छोड़ू खा, कदीमा। जा चल।